अहाँ सबके हमर तहे दिल से नमस्कार। हम मिथिला के वासी, हमर ग्राम भेल पूर्णिया जिला में चुनापुर, जे अभी जस्ट एक विमान हवाई जहाज चुनापुर हवाई अड्डा बनल ये। हम गोवा में 2006 से छी और होटल मैनेजमेंट ग्रेजुएट करले छी और अपॉर्चुनिटी मिलल गोवा में आबि के अपना आपके सेटल करे सकी। 20 साल गोवा में पूरा करलो, अहाँ सबके सहयोग मिलल और कनेक्ट भेलो मिथिला समाज से, तऽ अपना आपके फील करै छी कि हम बिहार में छी और कमी नहीं महसूस भए रहल ये कि हम बिहार में नहीं छी। ई बहुत बड़का अपॉर्चुनिटी अहाँ सबके कारण हमरा सबके मिल सकले। आइ गोवा में चूँकि अपना सब बहुत दूर से आबि के एतऽ सेटल भेल छियै, अपन हर सुख दुख जे भी अपन समाज में जे भी चीज होइ छै, जनउ होइ छै, मुंडन होइ छै या श्राद्ध कर्म होइ छै या बहुत सारा फंक्शन होइ छै, अपना सब ओतऽ नहि पहुँच सकै छियै, because अपना सब हर आदमी काम से जुड़ल छियै। गोवा में आयल छियै, पेट के कारण आयल छियै, तऽ कंपनी से छुट्टी मिलना और ओतऽ जाना अटेंड करना नहीं हुआ सकै छै। बट ई समाज के तहत अपना सब हर चीज एतऽ पूरा करे सकै छियै। आइ ककरो शादी करे के छै, लागै छै कि इतना बड़का समाज अपन साथ छै, एतऽ अपन बेटी के बियाह करे सकै छियै। और सेम अनुभव जे अपना सब अपन मिथिला में ओतऽ बिहार में जाके लेबै, उ अनुभव अपना सब गोवा में करे सकै छियै। गृह प्रवेश करना छै, इतना बड़का परिवार छै, बस एक मैसेज करना छै ग्रुप में, ई फील नहीं छै कि अकेला छियै। और हमरा ई सौभाग्य प्राप्त भेल ई ग्रुप से जुड़े के थ्रू सर और थ्रू सर दू आदमी ये जे हमरा ई सौभाग्य देलक अहाँ सबके साथ उपस्थित भए के दू बात कह सकलहुँ, शेयर कर सकलहुँ। बहुत बहुत धन्यवाद।